बड़ा एहनो रहा एक भैंसी देखै छी एकटा पूरे रहे एकदम पूरे राति में गिरियाइत रहे ओकरा बहाबै के है गाभे ने राखि रहल है की है नहीं है केकरो नजरि लागि गेलै घर पर कि केना है ठेकान नहीं है भैंसी लेलियै भैंसी वाला कहलियै तऽ कहै छै भैंसी तोहर है भैंसी देलियै नहि बाहे है तऽ हम कथी करियै नहि गाभ रहलियै तऽ ओहिमे हमर कोन गलती बात तऽ ओकरो सहिए है हमरा घरवाले है झगड़ो लड़ाइ करियौ ओहो नहि भेलै उचित बात अच्छा ठीके है नहि कोनो बात एक दिन एक दिन ए अतया बौआ या केना हो समाचार महतार के या या रो अरे तू केला ना करैत रहे छै आइ काल्हि सब हमरा देख के केना मुँह ऐठे छै बौआ मन चुका अरे भैया हो वही जा तू बैठल छ तोरा पर हम देखबे नजरे पनी अलग नजरे पनी की कहिए बड़ा दुख के बात है की बात की बात तोरा कहब तू कब हमरा कहे है ना करै छै ना करै छै हां तेहन बात है बाते तेहन है कि तोरा कथी कहिए आब की बात है रे तू ओहि जग बैठल छ आ ओहि देखै छ तोरा बेटा के वही सोचे टोल में कहने फिरे कि हमरा बियाह करा दे हो हमरा बियाह करा दे केना हेतै कह करा देबो ने तऽ अरे तोरी भाला अरे बियाह करे वाला भेले है सौंसे टोल में ओ कहे हमरा त कोनो बाप ने कतौ भऽ के ने छोड़ दू छोड़ा रहा सौंसे टोल में हमरा आयल कहे ला हो कोन सुखा भैया तनी करा दे हमरा बियाह कतौ भऽ के नहि छोड़ते उ छोकरा हमरा बुझाइया केना करब तब ओहि दिना बिल्टा के कहैत रहे कहाँ ने बिल्टा के कहैत रहे हमर बाऊ के नजर खोलह हमर बाऊ के माथा नहीं काम कर रहल है आँय, देखत हमर शरीर एकदम पूरे फुदाल जा रहल है एकदम तंदुरुस्त है, एकदम। हाँ बियाह से आदि करे वाला भऽ गेल लेकिन हमर बाऊ कोनो नजर बिल्टा नहीं दऽ रहल है ओकरा तऽ ओहो कहे कहाँ ने बिल्टा के कि हमर बाबूए फेर दोसर करते कि केना के देखै छियै एकदम सूट बूट में रहै छै बेटा है कि कुपातर भऽ गेलै हमरा बुझाइया बड़ा नंगर भऽ गेल नंगटे नहि की कहियौ ई बात अरे भैंसियो के थन में से अपने जाके पी लिया दूध ए रे बाप रे बाप ना कोई ना कहीं पिया गेलै आ पी लेले अपने हां ओहि ना बाप रे ओहि दिने साँझे साँझे भुटना भैया देखलकै तऽ हमरा कहल दौ छोड़े ने मुँह लगा देने थन में आरो बाप रे बाप अन्याय कर रहल छोड़ा लेकिन केना करबह तऽ आब करह कनी कह भाभियो के कनी कह ए! समझाउ दे एना मगिया ले तऽ कनी हम जइया अगे ने बैठ ने रे कता जेबे ले, बला- लगा एक जुम खैनी दही ए ओ बौआ मनसुखा तू ही कोनो जोगाड़ लगाई उ छोड़ा तऽ बुझाय हमरा कतौ भगा नहीं छोड़ा तो की करबा ओकरा मन तऽ पूरा पड़ि गेलै बियाह करे पूरे सुरता घैच लेने है पूरा सुरता अगर घिच लेने है केना हेतै रे पहला परसू क्यों ना बियाह के लिए हम्म। तो ओकरो में से हंता ले गेलै पूरा आरो तोरी भाला की कहिया रे गाम में ढोलो पीटो पीट रहल है सौंसे गाम आदमी के कहि रहल है। लाइक जुमाइ लेथिन रे तोरी भाला में तो कथी कहिया उ सौंसे गाम में जाए है कहै ला बियाह करा ए दे, बियाह मगिया करा। भाभिये एनी आ एनी आ एनी आ एनी आ तोहर मुगिया जे है ने हम्म। कुलचो बिया बड़ा कड़गर लेकिन खैनो बुझाय छोड़ हमरा लऽ दऽ कने कब कनी चूना बेसी पड़ि गेल तू बुझाय ए लाइक ला बेर से बढ़िए बनते उ फुलचो बिया जे तोहर कह ने परिवार दो परिवार में रो ओकरे पूते समरत हु ल बचिया जाने ना बोलाबो बोलाबो कमर बो अगे बो भाई कथी लगल फान में कथी भेलै गए अब जा एक साइड से छोड़ा। बैठल जाय बैठल जाय गए उ छौड़ा जे पूरे गाम जे ढोल पीट रहल हो के छोरा को के छौड़ा के छौड़ा है गुरगुरा ओ भैया कथी भेलै या कथी नहीं भेले है सुनो ना कनी हमर ई गप छौड़ा के कहानी हर वीर मचने रहे हमर बाऊ सने के गाले हमर बाऊ के माथा नहीं काम करे है से कहै छलै हाँ से हमरा बियाह नहीं करा दिया ओना बिल्टा कहैत रहे बिल्टा के कहानी कहैत रहे हौ काका कोनो धरानी हमरा करा दे हमर बाऊ भंगैठ गेले हमर बाऊ भंगैठ गेले बिल्टा सने गेले तब बिल्टा के बाद भेले पलटू ल जाके कहानी हल्ला उठेने रहे गई म्या गई म्या का कथी कथी बाजैत रहै छै यौ तखनी एकरा कतऽ से बियाह कर देबै वएह तऽ अगर लाभी सुखल है तिल भरि के हो ने अखन सुने ना। जीव जखन जो बतियाल फिरे है हम जे हमर भैंसी पिया जेते ना ने भैंसी के पिया जेते पिया जेते हम दूह बर भैंसी के भोरे भोरे अखन दूह लिए नहीं चलि आयल छलियै कनी मिरचाई मुड़ी पठाइ अरे राय सलाह दही ने तू रो ए, मन हमरो दिअ सुखा पड़तै। ओरे मन से तऽ मन सुखा हमर गड़बड़ाइ जे मन ए तऽ ले कह भौजी के कनी एना ओना करतै कथी करबै हम समझाबै छी बुझलियै समझ जेतै ने ओहिने ककरो सुनै तऽ बियाह दिए तऽ बियाह बियाह कर नहीं नहीं पूरे एकदम हाई हीरो मचेने है सबके कहने फिरे हमर तऽ इज्जत प्रतिष्ठा के हर लिए बीरो मचेने छै तऽ कर देबै कथी करबै आई के कहि देबी केना कर कथी करै छी रो आय देखी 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 बाऊ के रहो राव रे चल रे रो रा कभी बात छै तऽ बहन है तऽ बोलबी कि राव कहै छी बाप रे बाप, बड़ा सनकल बैठ बेटा जा। हो। नहीं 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 जन्म आबे कर ले एकदम मास में जाकर रे वाह, कथी कब कथी बोलै तक छी टोल भऽ में गेलै, ने? जाके जाकर भऽ गेलै देखो ना दा कथी कहै छै लड़की ताके ला गेल छलै लड़की रे एक रत्ती के छै लड़की ताकल जाइ छै लड़की बाप तऽ भेलैये नहि नीक से आ लड़की ताकै छै कही हम कहि देलियै झूठ देखी केना बजे मुँहे लगल बजि रहल हो गए रे तू अखनी जे तोरा बियाह कर देबो तऽ तू घरवाली के सम्हारि लेबै नहि फेंक देबै। फेंक देबै रे लोग बियाह कर छै घरवाली के राखै ले कि फेंकै ले दलियो ने कान के जड़ में हम तऽ फेंक एखन तऽ लाभियो ने सुखल हेतै। आ बियाह कर बियाह ओकरा कर मुँह से सुनि लेलो बियाह करे ले ए, लौल ले गेल है ओना पलटू के एकदम रहे पूरे कहानी आइ रे, तते पाव- से धोती पाव के के काटि बारे देलकै कहानी धोती फाटि गेलै पलटू के पलटू के हाँ कोई में आगे में आइ। राय ककरो धोती तान में फिरे छा अब बाकी केना काम करबी करबे करबी कि पढ़ाइयो लिखाइ करबी हाँ, से कही अखनी बाप माता के सामने में पढ़ाई लिखाइ नहि करबी कोई में आगे में ई पढ़ाई लिखाई तू ना करबा रे पढ़बी बड़का बनबी बौआ, कमेबी तब ना तू घरवाली पढ़, संभालबी डॉक्टर इंजीनियर बन बुझली लबड़ा लुटा जकाँ नहि घूर हाँ। बियाह नहि कर बियाह करी दही हमर तऽ जाके भेलै तऽ बियाह करि दिअ अते हमरा टाके हिया तऽ बियाह करिया ओकर नाम छी तू अखनी तब तोरा कनिया भेटतो बढ़िया पढ़बी लिखबी तऽ कनिया बढ़िया भेटतो गविसगर कनिया भेटतो आ इहो कनि देतो कसि कऽ हाँ इहो देतो मालो तऽ हेतै तऽ मालिक वाला दू कट्ठा लऽ लेब बुझली हम कछो नहि लेबै कुछो नहीं लेबी आ बियाह करबी कथी करबी ले तू ही समझाई चल आब निकलै छियौ हम। ले ई तो फल धकेले दी करे हमरा झड़ा जोर कऽ देहो रे चल तो तू घर तू चल चल तोरा हम समझाबै छियौ बाप के बारे में सगठे बाज ना फिरे चल तू घर समझा एकरा चल।